हेलो हे गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहूँ सब ठीक है, हमहूँ ठीक छी। तऽ गाँवसँ अयलाके बाद हम जे छै ब्लॉग नहि बना पेलहुँ, मतलब नहि बनेलहुँ। लास्ट ब्लॉग हमर छलै ट्रेनवला, आओर तकर बाद जे साफ सफाइ सब छलै तकर बाद तऽ ताहि दिनसँ हम नहि बना पबै छलहुँ, ब्लॉग नहि बनबै छलहुँ हेँ। तऽ आइ हम सोचलियै, आइ छी शनि, तऽ हम आइ सोचलियै बहुत दिन भऽ गेलै आओर नहि टाइम भेटै छलै, ताहि दुआरे नहि बना पबै छलहुँ हेँ। तऽ फिलहाल एतऽ हम कऽ की रहल छी, सुबहके 7:30 बाजि रहल अइ। तऽ हम एतऽ देखबै छी अहाँ सबके बैक कैमरासँ हम की करै छियै। एक तरफ जे छै हमर चाय बनि रहल अछि आओर एक तरफ हम कढ़ाइ चढ़ेलहुँ हेँ। तऽ रातिमे परवल आलू तरने रहौँ, तऽ कढ़ाइमे कनि तेल रहि गेल छलै, ताहि दुआरे ई मजलहुँ नहि हम। आओर एतऽ हम बनबै छियै भिण्डीके सब्जी, आओर एहिमे हम करैला जे छै, पता नहि सीटी गेलै कि नहि, हँ चलि गेलै। तऽ करैला हम बॉईल केलहुँ हेँ। तऽ आइ कते दिनके बाद हम आइ बनेबै करैलाके भरुआ। बहुत दिन भऽ गेल छलै, काफी टाइम भऽ गेल छलै बनेला। तऽ सोचलियै ई शनि रवि वेजे खायल जाय, नॉन वेज नहि। हमेशा तऽ शनि रविमे नॉन वेज होइते छै, तऽ एहि शनि रवि वेजे खायल जाय। तऽ देख सकै छी अहाँ सब, भाप निकलि रहल छै। तऽ हम करैलाके जे छै बॉईल केलहुँ हेँ, तऽ लगा दै छियै। एखनो ओहिमे सीटी छैहे, यानी एखनो ओहिमे प्रेशर छैहे। देख सकै छियै, फेर सीटी एहिमे भरि गेलै। तऽ एकरा भापके पूरा अच्छासँ निकलऽ दै छियै। तहन तऽ एहि बने दू किसिमके सब्जी बना रहल छी, करैलाके भरुआ आओर भिण्डीके सूखी वाली सब्जी, नहि मसाले वाली, तऽ से सब्जी बना रहल छी। तऽ ओहिके लेल हमर कढ़ाइ भऽ गेल अछि गरम। तऽ चलू हम ओहिमे तेल डालि दै छियै, पहिले भिण्डीके फ्राइ कऽ लै छियै। आओर बाँकी आइ की सब हम पूरा दिनमे की सब करै छी हम, से अहाँ सबसँ शेयर करब। आ बाँकी आब हम पूजाके बर्तन देखबै छी अहाँ सबके। पहिले तऽ हमरा पास ओतेक नहि छलए, मगर आब धीरे धीरे लेलहुँ, काफी क्वान्टिटीमे भऽ गेल, मगर पहिले ओतेक नहि छलए। तऽ देख सकै छियै एतेक। तऽ ई एखन मजै लए अछि। तऽ हम जाबे तक चाय बरकै छै ताबे तक हम जल्दीसँ ई बर्तन माजि लै छी, पूजाके बर्तन। तऽ तहन अहाँ सबसँ मिलै छी। तऽ एतऽ जे छै करैला हमर उबलि गेल, ओकरा हम छानिके निकालि लेलहुँ हेँ। एतऽ तऽ लगभगमे हरियरके करैला ज्यादातर भेटै छै, उजरावला नहि भेटै छै। तऽ हरियरका देख सकै छी कते, आओर कैमरामे तऽ आओर ज्यादा ग्रीन लागि रहल छै। तऽ ई उबलि गेलै, आओर एतऽ हम भिण्डी फ्राइ कऽ लेलहुँ हेँ, आ एतऽ हम आलू सेहो फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। बाँकी जे छै प्याज सब नहि हम कट केने रहौँ, ओहि दुआरे हम गैस बन्द कऽ देलहुँ। फिलहाल हम पहिले चाय पी लै छी। आओर हमर जे छै ऋषु बाबू सेहो उठि गेलथि हेँ। ऋषु, की पीबै छी अहाँ? मुँहसँ कहियौ, की पीबै छियै? नाम बताओ ना इसका, आपको पता है ना क्या है ये? बुकोंडी नहीं, ग्लूकोंडी। तऽ ऋषु हमर पी रहल यऽ ग्लूकोन डी। अच्छा, फैंटा, ठीक है, फैंटा। तऽ ऋषु हमर बाबू समझि रहल छै ग्लूकोन डी के, ओ फैंटेके कलरके छै, ताहि दुआरे फैंटो बुझि रहल छै। तऽ फिलहाल हमर एतऽ पूजाके बर्तन सेहो मजा गेल। तऽ आब जाइ छी एकरा मतलब रूममे एकरा पलटिके राखि दै छी, कियाकि एकर पानि जे छै ने ओकर सोखि मतलब पूरा गड़ि जेतै नीकसँ, ओना नहि तऽ चिन्ह चिन्हके निशान भऽ जाइ छै पानिके। तऽ चलू अहाँ सबसँ फेर बाँकी आगाँके काज हम जे करब तऽ से अहाँ सबके देखेबे करब। आइ हम पूरा दिनके जे हम दिन भरिमे की सब करै छी से सबटा अहाँ सबके देखायब। रिशु, ट्यूशन नहि गेलियै? हँ, हिंदी में मत बोलो, मैथिली में बोलो। बोलो, टीचर गांव गेलखिन हैं। टीचर गांव गेले हैं। गेलखिन हैं। गेलखिन हैं। हाँ, कतऽ गेलखिन हैं टीचर? गांव। कहिया एथिन? नहि पता है अहाँके? तऽ ऋषुके नहि पता छै। तऽ ऋषुके टीचर गाँव गेलखिन हेँ आओर ओ अयथिन 12-13 मईके। तकर बाद ऋषु कंटिन्यू फेर करत, आओर ऋषुके फेर एडमिशनो करेबनि गर्मी छुट्टी भेलाके बाद। तऽ सोचलियै 1 से 1.5 महीना जेतै, तकर बाद तऽ इसकुलसभ बन्दे भऽ जेतै, ताहि दुआरे एडमिशन नहि करेलहुँ हेँ। तऽ आब गर्मी छुट्टीके बाद हम जे छै एडमिशन ऋषुके सेहो करेबनि। तऽ चलू हम बाँकीके अपन काज कऽ लै छी जल्दीसँ कम्प्लीट। टिफिन भी दिलाओगे ना? सब कुछ दिलाऊंगी। क्या सब दिलाऊंगी बोलो? बोतल और ना टिफिन और शूज, जूस, यूनिफॉर्म, शूज तो है, बुक, बुक और copy, copy, new bag, new bag, इतना सारा चीज दिलाऊंगी। चप्पल जो है, चप्पल क्यों दिलाओगी? चप्पल नहीं पहन के जाते स्कूल में, शूज पहन के जाते हैं। स्कूल में चलो ठीक है, आप अपना ग्लूकॉन डी पी लो। तऽ एतऽ हमर भिंडी आलूके सब्जी जे छै सूखी सब्जी रेडी भऽ गेल है। रस नहि देलियै एहिमे, सूखे बनेलहुँ हेँ हम। आओर एतऽ जे छै हमर भरुआके मसाला रेडी भऽ गेलै। एकरा ठंडा करै दुआरे एकरा पसारि देलियै ये जे जल्दी ठंडा भऽ जेतै। आ एतऽ हमर करैला जे छै एकर बिया सेहो हमरा सब अपना सबमे पीसके देल जाइ छै, बाँकी लोक फेको दै छथिन कते लोक। तऽ एतऽ करैला मतलब हम आधाके भुजिया बना लेने रहौँ, आधा हमरा सबके 2 गोटामे एतबो बहुत अछि, ताहि दुआरे हम एतबेके बहुत दिन भऽ गेल छलै। तऽ मसाला जहन ठंडा भऽ जेतै तऽ एकरा एहिमे भरि देबै आओर मतलब हल्का ऑयलमे हम फ्राइ करबै, ओहि दुआरे कियाकि बेसी तेल मसाला ओनाहियो ई मसाला छै, एखन गर्मी एते छै, हल्का हल्का तेलमे एकरा हम फ्राइ कऽ देबै। क्या खा रही है? तऽ जल्दी से एकरा की कहै छै ठंडा जल्दी से कऽ लै छी, ताबे तऽ हम इम्हर आटा गुनि लै छी। तऽ हमर खाना भऽ गेल। तऽ खेनाइमे छलै आइ रोटी सलाद, जे कियाकि अक्सर गर्मीमे लोक सलाद खाइए, हमसब गर्मी की हमसब ठण्डोमे खाइ छी सलाद। तऽ सलादमे बाँकी जेना चुकुन्दर सब होइ छै ओ ओतेक हमरा नहि पसन्द यऽ, तऽ हम सिर्फ सलादमे खीरा टा लै छी, प्याजो नहि। ओहि दुआरे प्याज जे छै ने, प्याजो हमरा नहि ओतेक कच्चा पसन्द यऽ, तऽ हम सिर्फ खीरा खाइ छियै सलादमे। आओर रोटी मतलब सलाद आओर भिंडी आलूके सब्जी आओर करैलाके भरुआ छलै, से तऽ हम अहाँके देखेबे केलहुँ। तऽ बनि गेलापर हम नहि देखेलहुँ अहाँ सबके, मतलब जे भरि लेने रहियै तहन तऽ देखेने रहौँ, नहि शायद नहि देखेने रहौँ, जे भी छै नहि देखेने रहौँ या देखेने रहौँ। तऽ फिलहाल हमरा दुनू गोटाके खाना भऽ गेल अइ आओर एखन दुपहरके 2:30 बजैए। तऽ खाना पीना हमरा सबके भऽ गेल छै आओर अहूँ सबके देखबै छी, बहुत सुन्दर बनल रहै। की यौ केहन बनल रहै करैला भरुआ आओर भिंडीके सब्जी? बहुत बढ़िया, जबरदस्त। आँय? बहुत बढ़िया। तऽ हिनका ओना भिंडी ओते पसन्द नहि छनि, तऽ भिंडी हुनका नहि भुजिए पसन्द छै, नहि कतेक लोकके जे भुजिया नीक लगैए, जेना हमरा पप्पा सबके भुजिया नीक लगै छै सब्जी नहि, तऽ तेनाहिए हिनका नहि भिंडीके सब्जी नहि भुजिया, मगर हम एना बनबै छियै ने हिनका बड़ नीक लगै छै। केहन छलै भिंडीके भुजिया? हमरा ओतेक मतलब भिंडीके सब्जी ओते बढ़िआँ नीक नहि लगैए, लेकिन रंजना जे बनेने छलथि हँ बहुत बढ़िआँ बनेने छलथि हँ। नीक बनल छै, नीक बनल छलै, बहुत नीक बनल, हमरा अपनो नहि समझमे हमरा अबैए, नीक लागल खायमे। हँ। तऽ रंजनोके विश्वास नहि भेलै कि एहन आखिर बनि केना गेलै हिनका। कहियो काल भऽ जाइ छै बहुत नीक, अपनो नहि समझमे अबै छै केहन। तऽ हमरा सबके खेनाइ तऽ भऽ गेलै, सब्जी तऽ अहाँ सबके देखाए देने आ रहौँ। ऋषु बाबू हमर सुतल यऽ, देखियौ एखन सुति रहल यऽ। आ ऋषु हमर एतऽ सुति रहल है दूध पीबते पीबते, तैयो खेलक है दालि रोटी आओर हमसब खेलहुँ हेँ सब्जी सब, दालि ऋषु लए दालि छलै तऽ दालि ऋषु खेलक है। आओर चलू अहाँ सबके देखबै छी हम जे भरुआ बनेलियै, तरलाके बाद अहाँ सबके नहि देखेलहुँ जे केहन हम आखिरमे बनेलहुँ हँ करैलाके भरुआ। तऽ बाँकी जे बचि गेल छलै ओतेक सारा तऽ नहि खतम होइतै, तऽ एकटामे से आधा आधा दुनू गोटा हम लेने छलहुँ हेँ। अहाँ पकड़ियौ तऽ देख सकै छियै 5टा छलै, ताहिमे से एकटा हमसब खा लेलहुँ करैलाके भरुआ आओर 4टा अछि, तऽ एकरा हम फ्रिजमे राखि देने छलियै यऽ कियाकि बचि गेल छलै ओतेक, तऽ दुनू गोटामे तऽ नहि सम्भव छै एक दिनमे, एक दिनमे की मतलब 2 दिनमे। एहि दुआरे लोक कहै छै फ्रिजके रहलाके बहुत फायदा होइ छै। जेनाकि हम सब्जियो अहाँ सबके देखेने रहौँ, तऽ सब्जी देखेने रहौँ अहाँ सबके, बाँकी खेलाके बाद एतेक आओर बचि गेलै तऽ फ्रिजमे हम राखि देलहुँ जे अगर रातिमे जे भी बनतै तऽ ओकरा सङ्गे सब्जियोके कनि मनि दऽ देबै। आ दही जे हम जमबै छी सेहो फ्रिजमे अछि राखल, हम लगभगमे रोज दही खुद जमबै छियै। एखनो दूधके जे छै हम ठण्डा होइ लए उबाललियै दूधके एखन। तऽ आइ हमरा लेटसँ हमरा घरमे दूध आयल छलै, ओहि दुआरे कियाकि आइ पतिदेव कतहु गेल छलखिन हेँ, तऽ ओ गेल छलखिन हेँ, हुनका पता नहि तबियत तबियत कनि खराब रहै छलनि तऽ उएह देखबै लए गेल छलखिन हेँ। तऽ ताहि दुआरे आइ लेटसँ दूध एलैए, तऽ ताहि दुआरे ई हम दूधके उबालि देलियैए। आ बाँकी इम्हर जे छै फुल क्रीम दूधके जे छै दही हम जे छै फुल क्रीमेके पौरै छी, किएकि काउ मिल्क जे के जे छै ने अजीब सा लस्सा जकाँ होबऽ लगै छै। तऽ ताहि दुआरे ओहिके लेल एतऽ रखलहुँ हेँ ठण्डाके लेल। तऽ ठण्डा नहि भेलै, तऽ एकरा ठण्डा भेलाके बाद एहिमे जोरन दऽ के एकरा आटामे घुसा देबै, जे ई साँझ तक ई जमि कऽ रेडी भऽ जायत। तऽ ताहि दुआरेसँ तऽ चलू कनि देर अहूँ सब रेस्ट कऽ लिअ, हमहूँ रेस्ट कऽ लै छी। साँझके जे छै 5 बाजि रहल यऽ, तऽ एखन हम बना रहल छी मैक्रोनी। ऋषु बहुत दिनसँ कहै छलै, 2-3 दिनसँ कहै छलै जे मम्मी मैक्रोनी बना दो। तऽ एतऽ हम बॉईल कऽ लेलहुँ हेँ मैक्रोनीके, आओर एतऽ हम प्याज काटि रहल छी हैया। आओर एते आँधी तूफान एखन आयल हए दिल्लीमे, अहाँ सबके बता नहि सकै छी, हदसँ ज्यादा। आओर लाइटोके एखन पावर कम छै, जेना लगैए आब जे लाइटके पावर आबि गेलै। नहि नहि आयल अइ लाइट, तऽ छै मगर जेना होइ छै ने पावर बिल्कुल कम, से छै पावर बिल्कुल कम। तऽ हम मैक्रोनी बना लै छी, तहन अहूँ सबके देखायब। विशु, की खेबै अहाँ? की मैक्रोनी अहाँके नीक लगैया? तऽ पूरा घर सबमे की कहू, पूरा घर सबमे एतेक धूल मिट्टी सब भरि गेल छलै। तहन रूम, हॉल, बालकनी सबटाके ओकरा झाड़ू लगेलहुँ हेँ। गैस सबमे ई खिड़की खुजल छलै हमर सबके, ई खिड़की जे छै खुजल छलै, तऽ ओ ऊपर दऽ के सीढ़ी दऽ के एतेक हवा, ऊपरवला खिड़की ऑन छै, मतलब खोलने छियै हम, तऽ ओहि दऽ के एतेक धूल मिट्टी। तऽ एकरो सबके स्लैपो सबके हम पोछलहुँ हेँ, एतेक गर्दा सब भरि गेल छलै। बुझियौ नहि कहै छै लोक कयल धयल पर फेर पानि फिर जाना, तऽ घरमे कयल धयल काज पर फेर हमरा पानि फेर गेल छलै, तऽ फेरसँ हम ओकरा साफ सुथरा केलहुँ हेँ। आओर चलू हम जल्दीसँ बना लै छी मैगी, मैगी कहै छियै मैक्रोनी। हमरा सबके रातिके खाना पीना भऽ गेल अछि, आओर जे छै मैक्रोनियो जे छै हमसब साँझमे जे बनेने रहियै, तऽ लाइट जे छै चलि गेल छलैए, तऽ ताहि दुआरे हम नहि देखा पेलहुँ अहाँ सबके। तऽ मैक्रोनी बहुत सुन्दर बनल छलै, आओर रातिके खेनाइयो हमरा सबके भऽ गेल। तऽ रातिके खानामे छै कनि हैवी हैवी, दिनमे मसालावला भऽ गेल छलैए, तऽ रातिमे खिचड़ी आओर चोखा बनेने रहौं, जे हमरा सबके खाना भऽ चुकल छै। तऽ आब हम बर्तन धोबै, जे अहाँ सब देख सकै छी, आओर एतऽ बैक कैमरा से देख। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब करबै, वीडियो के लाइक करबै और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब। मिलब अहाँ सबसे हम नेक्स्ट ब्लॉग में। की बस तऽ वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब कर देब। तऽ मिलब अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में।